गाइस अहाँ सब खा लियौ केक। हेलो गाइस, तो फाइनली अहाँ सब देख सके छियै कि सब दिन अहाँ सबके वीडियो देखाबैत रहू, लेकिन अभी अहाँ सबके हम वीडियो नहीं देखाब। अभी एगो ब्लॉग बनायब, वो भी छोटा सा ब्लॉग, जबकि अहाँ सबके हम देखाबे के प्रयास करब। हमर आर के 21 के फॉलोवर भले हन, जेकि ओकर प्रमोशन कए रहलियै, पार्टी कए रहलियै हम सब, और केक उक आर आयल छै, केक आर कटतै। और यहाँ पर अपन जते आदमी छथिन, लगभग ग्रुप के सब आदमी आयल छथिन, राजीव जी छथिन, और काका के यहाँ देख सके बीच में घुस के मोबाइल देख रहल खनी, अनकर सामान है रे देखो। और देखिए और इधर, करवा देखिए इधर इधर। ओ बा की की लगा देने काका, देखियो हाय कर रहल छथिन काका। हेलो गाइस, तो अहाँ सबके कृपा से आज हम 21,000 वाला जे छै से केक काटि रहल छी, और अहाँ सबके इतना प्यार आशीर्वाद दै के लिए बहुत बहुत thank you और दिल से आभारी छी हम। और हमरा उम्मीद छै कि जैसे 21,000 वाला अहाँ सब इतना जल्दी पुरा देलियै, तो आगे 51,000 वाला भी बहुत जल्दिए करते। अहाँ सब कैसन अगर कृपा बनल रहते, सपोर्ट बनल रहते, तो ई सब चीज के लिए जे छै से बहुत बहुत धन्यवाद करै छी और शुक्रिया अदा करै छी दिल से। वह संस्कारी बड़का ने देख छै। अच्छा की हेतै है? हैया हो खत्म खत्म। देख ले। ओ वाह। एकरा तोरा एकरा तोरा। ओ वाह। Happy birthday to you, happy. ये गाइस अहाँ सब खा लियौ केक। तब सबसे पहले हम अहाँ सबके जे छै से केक इनवाइट करै छी और स्वीकार करियौ। पहले खा के। नहीं नहीं, ई जो खिला देलक। पहले खा के तब अहाँ के हाँ। इनवाइट करियो, दोस्त देख सकै बस। छियै। और ओकर बाद जे छै से हम बरजू जी के खिलाबे के प्रयास करब। बरजू जी खाइयो, तो मुंह में तनी भी लगाइयो, भए गेलै। मुँह आराम लगा देलकै। हमर भेगना जे छै अहाँ सबके कैमरामैन, ई खाइ नहि छै, कियाकि अंडा मिक्स रहै छै बोलै छै, एकर कहनाइ छै, तऽ एकरा लिए हम सिर्फ लगा दै छी।